केहन दोकान कयने है, कुछो नहीं भेटै है। कथी लाबऽ गेल छला? एते गर्मी है, सोचलियै कनिका ठंडा पी लै छी। आ ठंडा में उहो रेड बुल, केहन रेड बुल रखने है। कहली देखाबे ला तऽ ओहो नकली देखबै छला। हम नकली पिए वाली छियै? आँय, दूगो बात कहि देलियै ओहि पर तऽ अपने सन के मुंह भऽ गेलैया। कनिया, ओ रेड बुल पियै छै तऽ देह ठंडा जाइ है। अहाँ की जाने गेलियै रेड बुल के बारे में? उ ढौआ वाला लोग सब पिए है, अहाँ सन के फुटपाट वाला लोग सब नहीं। हाँ कनिया, हम तऽ देखनहुँ नहि छी ओ केहन होइ छै से। आ कहियो देखबो नहीं करब, अहाँके औकात नहीं है ओते। आ ये काकी। हाँ। ई साड़ी कते रुपया वाला है? 300 रुपया वाला। कथी? 300 वाला। 300 वाला साड़ी? हाँ। जेकरा जेहने औकात रहतै तेहने पहनतै ना। हमरा देखियौ, घरो में 2000 वाला साड़ी पहनी छियै, बुझलियै? आ कतौ बाहर गेली तऽ कम से कम 10,000 वाला साड़ी पहन कऽ गेली। हाँ, तोहर घर वाला कमाइ छौ बहुते ढौआ, तऽ 10,000 वाला कीन देतौ। हमरो बौआ कहलकैया 500 वाला कीन देबै छठिमे। हाँ, 500 वाला औकात रहत तऽ 500 वाला पहनब ना, 1000 के कतऽ से पहनब? है, ओते हमरा लग नहि छीटा। आ बहुते औकात हो तऽ जा अपने घरे पेनिया। हमरा सुन के जते हबा, हमहूँ कमाइ छी, हमर बेटो कमाइया, पुतोहुओ माल जाल रखले हबा, कनिका न हबा तऽ जितने औकात रहत तेतने लोक पेनै छै ने। तऽ बराबरी करऽ चलब तऽ कहब नहि? हाँ, हम नहि बराबरी करऽ गेलियै, तू अपने अयला छीटै जा। हम कैला छीटब? हमरा तऽ पूरा दुनिया देखैया जे केहन पेन्है छी, केहन खाइ छी आ केना रहै छी। हाँ, जा जा जा। हम तऽ ओते जेबे नहि करै छलियै। बड़ाइ कर हमरा लग। बड़ाइ अहाँ करै छी कि हम करै छी? आँय, जेकरा नहीं रहे उ सीधा छीटैत रहिए, आ जेकरा रहे उ झाँपि तोपि कऽ रखने रहिए। हमर औकात देखब तऽ अहाँके तऽ करेजा फाटि जायत, डूट गई। जाना फारगन अपना घर में 2 कुटिया 4 टुकड़ी। ए हमरा कैला सुनबै चा? छीटा आयल जा तेना एकरा सन कोई नहीं रहे छल की। ठुमकी छियै? हाँ। आइए, हमरा बुढ़िया के देखलियै? नहीं, नहीं देखली। कथी कहू, बुढ़िया तऽ हमरा दिमाग के खराब कऽ कऽ धऽ देने हबे। देखियौ तऽ, घर में नून नहीं है आ हम कन्या बहुरिया भऽ कऽ जाइ छी दोकान पर, आ चलि जेबै तहू ला कहतै कहाँ कन्या भऽ कऽ चलि गेलै दोकान पर। हाँ, ओनहिए करे रहत ले हमरे घर ओरी, आइ कहाँ देखली? ई बुढ़िया तऽ हमरा माथा खराब कऽ कऽ धऽ देले हबे। दर्जो जाइ छी हम अपने। जाउ। 8 बाजि गेलै आ ई जन सब अभी धरि नहि एलै। तऽ केहन कम कोढ़िया सब है, बुझाइ छै यहाँ दोसरके ढुआ सीधे घींच ली बगैर मेहनते के। कथी भेल? कैला भन भनाइ छी? अरे कथी भन भनायब, जे से ओ जन सबके कहने छलियै आबऽ लागी, काम शुरू करऽ लागी, जे 8 बाजि गेलै अभी धरि नहि एलैए। होतै मसरवा सब कतौ भाषण करैत, आ बेर से अतै कनिका मनिका काम कऽ देतै आ सब ढौआ लऽ कऽ चलि जेतै। धौ की कहू रे, ढौआ वाला के जे देखै छी ने, बुझाइ छै केना के लूटि के चलि जाउ, अजीब बात छै। अच्छा छोड़ू, केहनो बनाउ दलान। आ से तऽ बनाबे करबै जे है से। हाँ। जेना हेतै तेना बनाबही के है। छाती जोड़ी है लोग सबके अपन प्रगति सब देख कऽ। छाती जोड़े है? हाँ। कथी भेलै से? कथी भेलै या, उ जे हवा कालावती बुढ़िया। हाँ। जेहने मुंह के करिया तेहने मन के करिया। उ हेबे करे सब दिन से, सब दिन से उ करिया। नहीं नहीं, अब ओकर औकादे रहतै 300 वाला तऽ कतऽ से 2000 पहिने 2000 वाला कहै छै हमर बेटा 300 के कीन दैया। तऽ 300 के कीन दैया तऽ हम कथी करू? दऽ दऽ दियौ ढौआ, 2000 रुपया कीन देतै। ए ढौआ दऽ देबै, ढौआ ओहने लुटाइ है जे ओकरा दऽ देबै। अपन शौक सिंगार पूरा करब के हम ओकरा देबै? छोड़ू ना, अरे अखन तऽ अपना सबके भगवान लक्ष्मी माता देखने ही देखै ही ना, कनि जे करै छी प्रगति, सबके देह जरै ही टोलबैया सबके, सबके देह जरै छै, देह जरैत रहतै, अहाँ पेन्हैत रहू, खाइत रहू, हैं कथीके कमी है हमरा? कथू के कमी रहबो नहि करतै आब, ये साक्षात लक्ष्मी बनि कऽ आयल छियै। ठीक है लक्ष्मी जी, चलू कनि नाश्ता देखियौ। चलू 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 चलू। जदैया ये मौगी कतौक ना है, काम धंधा छोड़ के कतऽ चलि गेलै? आँय, एकरा के कहल कि बाहर जाय? जो नूनो नहीं छली तो है कथी लेबऽ गेल छला? अहाँ कतऽ गेल छलियै? तू पहिने कहना, घर छोड़ के कतऽ गेल छलै? गेल छलियै दोकान पर, नून सठि गेल छलियै तऽ। तऽ कहाँ नून? काहे नून दोकाने में नहीं छलियै नून, कि जाने गेल केहन दोकान सब है। तू कैला गेल छले बाहरा बिन पुछले? तब एकर नूने के पका देती भनसा बंद कर देती, अयती तऽ लैती आ तोरा कब घूमऽ लागी मन हौ? आँय, सौंसे दुनिया देखऽ लागी। भैटोला तकलियै नहीं कतौ भेटलै तऽ अपने चलि गेलियै। खबरदार, आइ चलि गेलै तऽ चलि गेलै, आइ दिन से जेबे तऽ टांग काटि देबौ से कहि दै छियौ। बिन पुछले हमर बेटा की कहत से सब तर भेजै छै हमरा घरवाली के। जा घर में, हम जाइ छी नून लाबऽ। होते जाओ आनू ग। होते जा, घूमऽ के मन हबा, चल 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 चल। काका ओकर पुतहु ना है ओना काका जाइ छै, ई करै छी ओ करै छी, से जाइए करऽ। फोन की? हाँ चल तऽ कनिका बर्तन माजि दू। तऽ कथी बर्तन कनिका धो दू ना, बहिर छी ना, हमरा काम है जनकपुर जाए के, किताब लाबेला। कॉपी किताब लाबेला? अब पढ़ कऽ कलेक्टर बनि जायब। चलू कनिका बर्तन धो दू। मतर बाप एनी ओनी छिछियाइत रहैया, घर में कुछो जुड़ै नहीं है आ अखन कहै छी कॉपी किताब जाय के हबा आने ला। मुँह सम्हार के बाजू भौजी, ओना नहीं बाजू। हमर मतार बाप अहाँ के घरे मार भात मांग गेल हवा से। हे बेसी बाजू नहीं, बुझली? बुझली, बेसी नहीं बाजू। ठुनकैया जा, घर में जुड़ै नहीं है। कथी भेलौ बौआ? चक्कर पुराली भौजी मार देलकै। चक्करपुर वाली माल कौआ के तैया गे? जे उ तऽ आग बबूला लेखन करै छै दुनू व्यक्ति। हमरो ओहि दिन बात कहि देलक नीक, कहलियै तऽ कतऽ जाइ छ, हमरा तऽ औकात देखा देलक। दुनू व्यक्ति आग बबूला लेखन करै छै। कथी भेलै से? माल कौआ बेटी के। केला मारल किया? चक्करपुर वाली। आइ गे, कथी कहली से? बर्तन मल्ला कहै छली तऽ हम न मैली ओइला। सेला? हाँ। चल ताकि दे। रे रे, उ दुनू व्यक्ति केना न केना करै छै, ढौआ के गर्मी है। हाँ, बुझली? सब गर्मी उतार देबे अखन के। हाँ, हमरो ओहि दिन नीक बात कहलक, जानै छी? हमरो जे कुछो कहितियै तऽ हमरा मारऽ लागी तू जा। चल तू चल चल। चल चल न ले न सटका, आइ हम झाड़ि दै छी ओकरा, ढौआ के गर्मी भऽ गेलै। चल। ढौआ झाड़ि देबै कोरहिनिया कोरही बाके। हमरो ओहि दिन बात कहलक। हाय दामोदर, हाय, चल चल। हाय ए, दामोदर। दामोदर, निकल जा ले। निकल। ए, कथी है? कथी है? कथी है? हाय, है केना मार निकल? नहीं एकरा। ए, कथी भेल बा? हाय, कथी भेलैया? हाँ बेटी केना मारल किया? के मार दिए? क्यों मारल किया? चक्कर पुरवाली भौजी। गे तऽ हम तोरा कथी कहने छलियौ? बर्तन धो दिएला, तू धोलही ह? तऽ हम बर्तन तोर माजि दियौ से? हम बर्तन माजे वाला छी कि पढ़े जाइ छी? पढ़ कऽ कलेक्टर बनबा। है बर्तन नहीं मजते थे तऽ मारतै धिया पुता के। किताब लाबऽ गेल छलैया आ तै ला मारतै, किताब लाबऽ जाइ छलैया हैं, आ तब ई बोला का मारल कहिया धिया पुता के, आ तोरा मारबू तब। छोड़ ना काका, निकल। तो तो मार कर आयल छ। तो मार नहीं कर है। ई ठीक बात नहीं हो तो हम सब कोनो कमजोर आदमी नहीं छी बुझला। अब मान ला हमर चक्कर पर वाली कनिका एक थप्पड़ मारि देलकै धिया पुता के तऽ कथी भऽ गेलै हो। है केना मारते है? खाय ला दै छी ओकरा आ हमरा हमरा नीक गत ओकर व्यक्ति व्यक्ति कर देखो। तोरा औकात ना हो, तोरा ये पिए के औकात ना हो, साड़ी पहने के औकात ना हो, इस लोग के औकात कोताओ आय छोड़ देबो। से बात बाजल से बात बाजता है। चक्कर वाली दुनिया बदल गेलै। जा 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 अभी हम समझा देबै। जा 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 जा। एक लाठी मारतौ त एकरा दांती लागि जाओ। जा, आ के- से के- एते बड़का औकात। हमरा लक्ष्मीनिया घरवाली के केला लाठी मारबे? मारा के तऽ हमरा मारि लिए बुझली कि नहि। जहिया से ई अलियै हमरा घर में धान के बरसात होइए। हाँ धान के बरसात होइए बा। तऽ भैया अपन लक्ष्मी के ना घर में राखू। हाँ, हमर लक्ष्मी रस्ते पर घूमते तऽ तोरा कथी होइ छौ? तो लोग के बात केला कहता है रास्ते पर घूमो का कत्तो घूमो जिला में हमरा कौन मतलब। आए दिन के बाद केकरो जे टोकलक हो आ छिटल कहो जे साड़ी पहनी हो 10,000 वाला 20,000 वाला अपना घर में रख। चल चल। हाँ, चल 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 चल। न तो बुझ रख। लक्ष्मी जी जमाना बदलि गेलै बुझली। सब जे है से सुपनेखा जकाँ ओ बुढ़िया लगै छलैए। सब जे से लुझाइत केकरो से मुँह लगाबऽके नहि। आ कोइ जे कथू मांगत तहिया देखबै औकात की होइ छै बुझली। आइ हम नहि रहिती तऽ अहाँके मारि दी। ठीक है, अब हम केकरो से मुंह नहीं लगाओ। नहीं मुँह नहीं लगाओ, ओते सस्ता मुँह अहाँके थोड़ी है। हैं चलू।